उखो खाइ के तऽ कोना आगे छठि पबनीमे छलियै खड़ा भेल 3 दिनासँ भूखले भूखले। ये तऽ बड़ कनौआ पबनी छठि होइए, ठकुआ ठोकि लैए, भुसबा खाइले नहि होइ है। खुद होइए। देखियौ जतऽ बैस के खा की बात है अहाँके मन में? आई बुझल है मौगी के ऊख पसंद है, फेवरेट है, तो सब ऊख अपने चूस चूस के फेंकने जाए। ई सुखल सुखल का धो देलकै। देखलखिन तऽ भाई के खा लेबो से कहि दै छी। भाई। निमन मन से नहि सुनै छी तो। कथी नहीं हैं? बनै छै? पबनी छड़िया के नहि एगो ऊख खा ले तोरा बज्जर कैला गिरला। एकटा ई पूरा ऊख आइ सठेलिए। तऽ जो ने एकटा ई बाजार। सुखल पतर का कोन लेल राखि देने छियै। बाजार से जो ने 10 रुपए कीन के। हां, 10 रुपए कीन के अनतै। बड़ मिठगर है गाय। ओ तऽ हम अपन चुन के लायल छली ना। तऽ खो रहलै ने मुँह में डंटा हम ठूसि देब हम अखन ते। से तऽ देखी ने सुन ना अभी। चुनकी वाला कहीं का। गाय कैला घर बना के बाहर है गाय। तऽ कतऽ फेर के केना? पाप धरबे, स्वर्गो में वास होता लबरी। ओहिमे से रसो नहीं निकलतै। तऽ जो ने रस हो तऽ जो गाय के गोबर के घोरि के पी ली। ओ कपार फोड़ दो ये। बात सुन यानी। कह दे। हम जाइ छियै कनि मेजमानी। हाँ? कतऽ? हमर मेजमा। हमर घरे हमर ओतऽ सुन ना नैहरा। मेजमान तोरा नैहरा कैला जाय? कैला नहीं जेबै। बात सुन ना, छठि भी बितलैया। हाँ। आ अखनी जे है जे गड़ी पकड़बै पड़ना है, ओकरा आर घरे सनेस तऽ पठाबऽ पड़लै लवली के। ठकुआ भुसबा कुसियार सब धऽ दही आ ओकरा चलि जाइत रहबै। सासु ससुर ही कथी कहतै, केहन कनिया है, ओकरा नैहरा से नहि भार जेतै। ए कोनो जरूरी नहीं हो ओकरा घरे दिए के भार तार पुंगाबऽ के। जे केहन करै छै गै, लया धया बियाह भेलै ओकरा सासु उलहन नहि देतै? कथी उलहन देतै? हाँ। आय मेहमान तऽ है विदेश से, आब बहिन के बजा लू तऽ लवली के वही सास ससुर ला हम देबै ओ खर कटल ला उ सब कथी भेजै है से। तो नहि बात बुझै छी, अपना सबके संस्कार में समाज में लोग कथी कहै है जे केहन घर के छै, ओ भाई नहि एलौ बाऊ नहि एलौ, आ सनेस बारी दिअ चाही। हमरा नहीं जरूरी है, हम नहीं जेबै ककरो जे दिअ। कोन ढंग के दूर करौनी छै तो गाय? कथी? आँय? एकर अथी बात नहि बुझै छै। नहीं बुझै छी, लवली के फोन करू आ तऽ बजाओ ओकर सास ससुर हम भार गछने नहीं छी। आ चारिओ गो- ककरो ककरो ठेका नहीं लेने छी, ओकरा फोन करू बजाओ। सुन हम ना। नहीं बुझै छी। चारिओ गो ठकुआ भुसवा देतै तऽ एकरा एखन नर ढुकि जाइ है, बिरबिन्नी भऽ जाइ है। बिरहनी के कोन पचोहिया के बेटी हमरा घर ने चलि आय। आब छौड़ी के फोन करबै, कथी सोचतै? ओकर सास ननद सब ओकरा उड़ा देतै। मन तमसा के लऽ कऽ धऽ दैया, दिमाग है कि कथी है। हेलो, हाँ खुश रह बौआ, खुश रह। की कहै छै बड़का भारी वो गीत ने सुनने छी बौआ गे? कते बात हम कहियौ, हमरा यास नहि छौ ये बौआ बौआ। हाँ चुप, हम तोहर गीत सीत नहीं बुझे छी। तो आ घुमा फिरा के गीत गैने हब कथी कहै छै? हमही अइयो। अच्छा तऽ ला हमही अबै छियौ, बुझलियौ तोरो सबके बात हमहूँ। ला केहन है हमर भौजी ना उचरिन एक नंबर के, घर में बांध के रखने हमर भैया के। हमरे जाय पड़ते, जाय छी पहले घर में। जाइ छी फुला दीदी के कहबै जूता कीन दे, तब ने जूता कीन दे तब ने हीरो जकाँ लगबै। हमर माइयो केहन से धऽ देलक सामान ऊपर और बेसी के, कहै छै नहि दै ओते के, तैयो धऽ दैत रहल। दीदी, दीदी गई गई दीदी यहाँ आना। गे भाई गे, रे पीपी तू? हाँ। अरे फोन नहीं कैले तो कथी हो? ई ठकुआ आर धऽ देलको माय बहुते। बुढ़िया ला गे माय गे, बुढ़िया के कम से दिमाग आगे नहीं तो फोनो करे के चाही ना, बुढ़िया के बाद फोनो नहीं के गोर लगै छै। हमर मोबाइल कहले ने बिगड़ि गेल छै। खुश रह, खुश रह। आगे आय। ई माल जका के उइ खेले हो, माल जाल जका? पता नहीं है तोर जी जाने हो माल जाल जका, बुझले बात हो कुत्ता सार नहीं के तो तोर उइ के। खाय के ढंगो ने है। तू सिखा दिए ना, ठेकुआ बेसी बनेने छलो my. आइ के एकटा बात कहता तोरा नहि मालूम हौ, छठि में तऽ ठेकुआ लए के बनबै छै आबै छी से। से मालूम हमरा लगले फोन करबी तब ये। आबि गेला हँ। हाँ, गोर लगै छी अहाँ। खुश रह झाँझुर कुत्ता, खुश रह। सार तो तऽ अपने छ माल जाल जकाँ, हमरा कहै छ झाझुर कुत्ता। माल जाल छियै कि मुख नहि तो खेने छा कहियो बाउ जिनगी? हम तऽ बाप जिंदगी में खेले छी, आ तू खेले छ कि नहि कहियो से? यौ, एते के भार लऽ के आयल। बाहर लऽ के ओ, एलियै। बड़ तोरा छै। बुद्धि देखी, ओकरा लेखे तऽ बहिन छलियै लऽ के एलैया, आ हम जैतियै तऽ तोरा दाँती लगै छलौ। तऽ कथी करबै, मेजबान नहि है घरे, अहाँ तऽ छी ने घरे, बात करे तो चल। बैठ ना, खा ना। कथी? हम नहि खाइ छी। खा ना। ओकरा कोनो उइ के कभी बगानी उइ के। चल भाई। ओतै जा। घरे चल। ओ छौड़ी कखनी औतै कखनी नहि, कोनो पता नहि चलैया। देखलियै, अपना घर एलैया तऽ कते खुशी भेलैया। हमरो बहिन अखन ओहिना खुशी होइतै, जैतियै भार दौड़ लऽ कऽ तऽ मार मुँह धऽ कऽ ओहो माल जाल के घोलि के घोलि मुतै है। घरमे 4 बजे निकालै छै जे बाहर मुतवाला, तऽ नहि मुतै, सौंसे ओछरा बिछरा भीज जेतै। ओ भैया। ए, आबि गेलै। हाँ, गोर लगे। खुश रह, सोहागवती पुत्रवती। चल घर। चल। चल। भौजी कतऽ छ? की कहियौ, ओकर भाई आइले, भाई ना कूदै है, नचै है। ए, उ बंठा आयल छ। हाँ, आइ जे लवली, मेहमान फोन तोन करी है? हाँ, करे। ए भुसुआ ले भैया। लिया ना, जे लेलौ नहिरा से से लाना धरना। होतै। बढ़िया पहुँच। आ एगो बात, साउस केहन हो? बढ़िया है? ठकुआ ले। मार बा मखिन के, हम जल्दी से लेवा ना में ओते से बाँ बाँ करैया मार। चिचिया हो बाऊ हो। सुन ना। आय। आ मेहमान फोन कर त हमरा कुछो कहू ना। कि नहीं? हाँ, कही। खा जा, खा जा। खा ना ले बाप, खाऊ की कहे के जल्दी से लऽ के आते ता नहीं होई। ये आबै छी। भरि पेट खा हे। आय। 4 दिन रह, माछ अनै छी, मांस अनै छी, आ आ ले। तब जइहे। हाँ। खा। तोरा नहीं राखे है? हाँ, हमर भाई अने है के नहीं कह। जेहने भाई, जेहने भाई है ना परवर सन के, तेहने केरो देखै छी। सुने ना। हैं? खाई से मतलब, आगे साइड से कोन मतलब? तऽ जो ना, तऽ कहाँ जाइ छी कुछो कनी कहै है, छियै। भाई के खिया दै छी, भूख खाय दै कहियो ए! बड़ जिंदगी खेने नहीं। ये बौआ, किया ने हमर नहीं राखे कब के बड़ नीक है, मस्त। माय बड़ नीक बनबै है की रे भाई, आबै छी रे। कोन जरूरी है ओकरा बड़ाई करऽ के ओते? कैला? देखी तऽ ई ओकरा घर से ले तऽ बड़ अनूप, हम कहबै निमनो होतो तऽ बिगाड़ कहीं नहीं निमन है। ए, तऽ पहिले कहऽ के चाही ना। गे दैया, गे दैया, गे कहियो बाप जिंदगी ओ सब तेल नहीं छलिया देखने खपटा के हैं, एहने ठकुआ बने है गाय। कथी भेलै? दूर तोरी के, गे दैया, गे दैया। क भेलै कथी, कथी? तोरा नहिरा में उसरगनिया छलौआ, भऽ गेल जा एहने खिपटी सन सन खपटा बनेलकौआ। तऽ ठकुआ ओहने ना होय है, ठकुआ थोड़ी थोड़ी मोट। तेल चलते है, पूरा सूखि गेल, तेल दीते ना बेसी का खदगर क से के। बात नहीं, अहाँ खाजा खाउ ना, खाजा कते बढ़िया हमर मम्मी अपने हाथ से बनेने है। गे माय। खाउ ना गे बौआ। माँ, फू। नहीं नीक है ये बे। गे अगबे नून सा नून झौरी भेल हो गए। हाँ, खाजा भी नून है? हाँ। हाँ, चुन्नी है तऽ। वे है चीनी, कते चीनी देता है? एहने बनाबै छै कहन। हाँ, एहने होय है, खाओ। एहने कतौ है? सब जगह एहने बने है, खाओ, हमरा ओतऽ भाई के खिलाओ। ओते दूर से खा लेलियै ई। गे दैया, गे दैया, गे केहन सड़ल केरा लऽ कऽ एलैया। अरे भाई, के न? ठीक है। देखली, माय कते नीक बनबै है। नैहरा में छली तऽ उहे बनबै छलै, हमरा तऽ नहि अबै हो बनेलै। केरा सड़लहवा आनि कऽ धऽ देलकै यार, अपना घर में नहि जुड़े है। जे माय गे, टुनकी वाला के कथी अखन मिर्गी धैने है कि जान गेलियै, जे दै छी से खाइ नहि है, जेना हमही केरा उगबै छी तेना बात कर। आइ हो, मलभोग केरा कते नीक है। चुप ना, ओकरा तूसै छियै जे लगती बन बना कऽ। हमरा जे गारि पढ़ल तऽ तोरा हम गारि पढ़े कहानी देखी तऽ घर कटल के घर में एकटा मिठा नहि भेटलै जे मिठगर के ठकुआ बनेबती। बड़ नीक होइ छै। चुप ना, मोर तो अखने चुपे चापे रह ना, तो बदला सधबै छी, तोरा घरे नहि जाय देलक ताहि पर कहै छी। दिमाग खराब कर। दीदी गे, ओकरा कनि कनि समझाबै छियै। दूर, कथी समझबै? कुत्ता जकाँ समझबैत रहै छी तैयो ने बुझैत रही, दिमाग खराब। अगे गे, मिठा नहि जुड़लौ आ मतार के। गे my गे, गे my गे, गे कोट फुट्टा, मुँह में तोरा घाव नहि भऽ गेलौ? खैबो करै छै आ बजबो करै छै। देखी ना, खा लेबै। हाँ। आ जाबत तक हम ओकर सनेस खबै ताबत तक ओकरा खाली उपरागे देबै। हमरो जो तो हमहूँ गारि पढ़तियै। देखी ना, देखी तऽ भुसबा एहने बनै है, बजरा के मारा रावण बनेने है कि के। कोन कोन के जलमल सब भऽ गेलै एते बज्जर हे गाय कपार फूटि जेतै देखी तऽ एहन भुसबा होइ है दीदी हमरा बर्दाश्त नहि होय आब देखै छियै टोनकी वाला हमरा बुझल है कि जहिया तक ई खेतै तहिया तक ई एना करतै ना से हम कह देब ना रहतै बाँस आ ना बचतै बाँसली तो कथी बुझै हमरा आँय? दरिदर के घर में एहने लड़ू भेटतै एहने ई ले भेटतै ले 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 खो आ ये चाहे चले ना तू हमर घर से आयल तोहर बहिन के घर में नहीं भेजल ये तो इधर तू बदला ले छे आँय? बदला कैला लेबौ एहने बनी है कथी कथी नहीं कर हाँ यसगर जनिया तै पद्मिनिया नैहरा के हौ ना तै पर बड़ाई करै छै हाँ कहुना कहुना के हम खाइ छियै तऽ ओहन के खतै खरकटल के ए ओहन बात है ना ला ला जा जा ये ना ये ना कैला करै छी गे देख गे मिर्गी चढ़ि गेलो गाय जमा के ओ अपना नैहरा के खा ले जमे संघरि ले संघरि ले जमे कंठा सारू वाली गे भूत तऽ नहि लागि ए बहिन के देखा ना कथी केलका पूरा कैस कैस लेलका तोरा काल से होय बुझला ले धड़क झरकल हा घर के झरकल हा बच्चा असर ये झेल भौजी लगा ले भेला सुनू ना हे छेला बड़ नीक भैया जान के दूसै छल हां उलहन दै छल अरे टोनकी वाला मार। बात बात के चक्कर में तू हमरा एते नाश करा देले रे टोनकी नाच नहि करे तऽ बुझही नहिरा के चीज कते अनूप होइए तहिना हमरो बहिन के ससुरा में अनूप रहिते हमर समा हैं तोरा ये ये फुटला मोरे तो का वएह तऽ तहि पता कहै छियौ बाप मतार के नहि मिठा रहौ घर में नहि कनिकबो कथू रहौ सोप रहौ घर में जब पत्थर बना कऽ पठा दे। बाना जी का हाँ? घर देख तऽ, खोल, खोल। हमरा जे है से ओहिना छोड़ि देने छलै हँ वाला मसर भागे हैं? सब फेंका देलके फेंका नहि दे बाप जिनके में लड़ू देखने चलै हाल नहि तोरे बाप देखने छलै तै पाइ अनलह वही कहा तो मरद छा तो बढ़िया बात सोचै छा त तोरा के का के मौगी हवा त तोहि दुआरे तो दिमाग नहीं रे है बंटा जो ना बस बात सुना के बंटा क्षमता कहले नहीं। ना तो लेके भाग जा जेने भाई तेने बहिन आय आ के दीदी तेने भाई लाज नहीं भेलै कनको आय एते फेंका ले आके मन में कनको रे माया लगलै हमरा लगलै भैया के नहीं लगलै एकरा केना के के देखी के दैया गे देखी त केना यो के अंगूर भोक देले हमरा गलती हम आई ओकरा घरे आके जाय देती त आई एते नहीं होती है हाँ ये है दिमाग राख ककरो बेटी जाठी पोटरिये लऽ कऽ खुश रहै है आ पोटरी में जब बाजर खिरेबही तऽ तोरा नैहरा में बाजऽ वाला अखन ओकरा बियाह होतै तऽ ओकर घरवाली नहि आबऽ देतै तऽ मन केहन भऽ जेतऽ बुझ गेली हमरे गलती है इलियो हम गोर लागे छै आइ के बाद हे घर में खानो पकतै ने त अहाँके बहिन के सास ससुर के ओरिया से कैला ओते नहि करै कहि छै देलियै चल रे हमरो भाइ सँ- सुन हमरो से गलती भेल लड़ू छलौ बड़ चिकन के दागे खाजा जे खाइ के लोग छलैया हम तऽ ओहिना से नहि गाय फेका तऽ देलियै फेका देली तऽ फेका देलियै आब एते चचा आब उहे बिच्छू आ खाओ हम नहि खाइ खो ना। चल चल रे भाइ चल खो ना हमरा हमरा ससुर नहीं राखे है जा हमरा ससुरा के है कैला ठठियाइ छै गै दुनू प्राणी के झगड़ा देखै छी तऽ बजर गिरे है ले गए फूल बड़ चिकन छला ले एतबो नहीं राखे धऽ ले मुँह में।